चलू ने तऽ कतऽ जेबै? वएह गप कहै छी जे कोनो घर छै। अहाँ ने देखने छियै। हम देखने रहियै तऽ काल्हि गेल ने रहियै। आ लोगो के ने देखै छियै कतऽ हम पुछबो जे आगू बढ़ू ने तब ने हेतै। घर हरा गेल छै की छै? हैया एकरे सब एकटा गप पूछै लए चाहै छै तोरा से। हां कहू ने। एकरा पकड़ू तऽ। कथी छी? गोबर छियै। गन तोड़ै छै। की करबै हे बाबा, हमरो जे छै ने घर में घरवाली के मन खराब या 8 दिन से अर्रा लग गेल छै। रोटी नहीं दै छै एक छाक, रोटी नहीं खाय छै। उ जब खेतै भाते खेतै, रोटी नहीं खाय छै। भोरे चलल छै हमरा सबके 4 बजे। हां त कथी कहै छै हमरा? भूख से प्राण छै। अथी जनरेटर कतऽ भेटतै? जनरेटर? हां जनरेटर रहै छै टेंट हाउस your में राखै छै। नाम के एही गांव में जनरेटर छै ना? जनरेटर जनरेटर केना कहै छै जनरेटर? त टेंशन रहै। एहिठिना से यहाँ ठीके चलि एलियै। एहिठिना से सीधा बढ़बै कनि आगू। हां जेबै। आगू से दहिना लए लेबै, दहिना ओहि मोड़ पर यहाँ के एकटा लताम ओहिठिना भेटतै? नहि, ओहिठिना नहि भेटतै सरकार। तऽ कतऽ भेटतै? ओहि मोड़ पर लताम गाछ छै, ओहिठिना से फेर 2 गो रास्ता फूटल। ओहिठिना से यहाँ फेर बायाँ घुरबै। हां घुरि जेबै। बायाँ घुरलियै ओहिठिना एकटा लार के टाल के, ओही टाल लए भेटतै? टाल लए नहि भेटतै, टाल लए नहि भेटतै। ओ टाल लगल छै लार के, नहि बुझलियै? आ ओहिठिना भेटतै कतऽ? ए तऽ कह न दियौ, देखियौ तऽ कह दियौ ने। भेटतै वएह जगह के नाम कहै छै ने, केना छै? ओहिठिना से यहाँ सीधा चल टाल लए से। हां ओहि टाल लए से सीधा चललियै। सीधा जाइत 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 करीब 10 कदम ये बढ़बै, यहाँ के फेर दहिना साइड मोड़ छै। मोड़ देलियै। मोड़ लए ओहिठिना कटघरा छै। ओही कटघरा में भेटतै? नहि भेटतै ओहिठिना। ओहि कटघरा से यहाँ सीधा अगाड़ी जेबै, अगाड़ी में जाके एकटा हार्डवेयर के दोकान छै बायां साइड से। तऽ ओतऽ ओहि हार्डवेयर में काम करै छै? नहि करै छै ओहिमे काम। ओहिठिना से यहाँ सीधा वाला गली। ओकरा कही आब हमरा कम से सीधा यहाँ बायां साइड से गली छै, बड़ी खुरपेरिया छै, ओहिमे गाड़ी घोड़ा नहीं चलै छै। हम अटबै ओहिमे? हां अटि जेबै। यहाँ सीधा कनिये दूरा जेबै अगाड़ी में एकटा पान दोकान छै। ओ पान दोकान करै छै? पान खाय छै। चलू। पान नहि खाय छै ओ। ओकरो दोकान नहि छै, ओहि उठना नहि भेटतै। ओ तऽ भेटतै कतऽ? ओहि पान दोकान आदमी तखन तऽ पूछने जाइ छियै। बड़ा कह दियौ ने, कह दियौ। भेटबै के छै ने हमरा। उठा दियौ, उठा दियौ। कह ने कह ने कह ने। ओहि से आगू दै छियै तब यहाँ के जे हमर अपन काम बुझलियै। कटघरा ओहिठिना से यहाँ दहिना साइड ला। पानि कतऽ पीबै? कोन चीज? दहिना साइड में जा तऽ पेटारी मरि गेल 4 बजे से। कह ने तू सुनै। दहिना साइड से लए कऽ कनि अगाड़ी जेबै, ओहिठिना एकटा चापा कल छै। ओहि चापा कल के अगाड़ी में एकटा बड़ा सुंदर घर छै। वएह घर छै ओकर? ओ घर नहि छियै। ओ घर रहितै तऽ रहबे ने करितियै। ओकरा घर से ठकि के पछाड़ी पट्टी एकटा छै रोड, पाछू से ये रोड निकलै छै एकटा बायां पट्टी से। उ सीधे कुछ दूर जेबै तऽ ओहिठिना अंधा का चश्मा के दोकान छै। वही दोकान में भेटतै? जी नहीं भेटतै ओहि दोकान। ओहि दोकान चश्मा का अंधा के दोकान, चश्मा अंधा का चश्मा के दोकान छै ओहिठिना से यहाँ डायरेक्ट सीधा चलि एबै, एना माथा आबिते रहि जेबै, सीधे उ रास्ता छोड़बै। गेलियै बात आगू बढ़। आ ओहिठिना से यहाँ की करबै तऽ कनिये ऊपर छै चढ़ै वाला। चढ़ि गेलियै ओहो माइक रोडे छियै, रोडे ऊपर चढ़ै वाला। ओहिठिना जाइ यहाँ चढ़बै तऽ ओहिठिना तीमन तरकारी सब बहुत बिकैत रहै छै। ओहिठिना बेचै छै? नहि बेचै छै। ओ कथी लए बेचतै ओहिठिना? ओकरा कोन जरूरी छै, कोन सहनता छै? ओहि तरकारी वाला लए नहि भेटतै। तरकारी की करतै ओ लए कऽ? ओहिठिना से यहाँ के सीधा ओ सब्जी वाला हटिया वाला रोड जे छै ओ सीधा यहाँ पकड़ि लेबै। अगाड़ी में केरा या फल फूल बेचै छै। वएह जनरेटरे नहि बेचै छै ओ। तऽ के बेचै छै? ओ कथी लए बेचतै? बेचै छै के? कथी लए बेचतै? ओ नहि बेचै छै। की भेल एकरा कुछो होइया? नहि हमरो हुआ लगा। बेचै छै? हुआ लगै छै। उठा दियौ। रह पुछियौ आब जे कहि देलकै ओ तनी कते रहलै आब छै अखनी, अखनी छै। ओहिठिना से कते दूर में छै? ओहिठिना सियो समतला वाला दोकान ये छै केरा वाला, ओहिठिना से यहाँ सीधा चलि देबै। सीधा घुरि कऽ खेबै तब जे हेतै। सीधा घुरि कऽ दहिन बरिया मोड़ में लेबै। कते दहिने या बामा? दहिना या बामा तऽ रोडे छै ओहिना। दहिना साइड में लेबै। दहिना साइड में यहाँ के एक नंबर एकटा दोकान भेटतै किराना के। तैठिना भेटतै, बुझि गेलियै। चलू बड़ी गलती के लिए। ओतौ नहि भेटतै। 10 टका किराना दोकान छै लेकिन ओहिठिना नहि भेटतै। पैसा ले। बड़ भूल केलियो जे तोरा से हम पूछि देलियो। हम तू 10 टका लए के जो चाय पी लिह। पूछि देलियो जे बाप ओकर चाय के दोकान जनरेटरा के घर कोई ठाम छै। हैया लिअ न ई पैसा लिअ न यहाँ आइ देने चलि जाओ। चाय पीबै तेना नहि पीबै मालिक, नहि पीबै, आइ देने चलि जाओ। अहाँ पी ले, बड़ी भूल के लिए। आइ देने यहाँ से घुरबा बायां दायां घुर जेबै, दायां से नहि पीबै, नहि पीबै। बड़ी गलती केलू जे जनरेटरा के घर पूछि देलू जे कोई ठाम छै। तेना कहियो न जनरेटरा के घर पर जेबै। जनरेटरा के घर तऽ इएह छी। कहै छै जनरेटरा भेटतै, भेटतै कतऽ, भेटतै कतऽ? नहि ने कहै छै ओकरा घर पर जेबै। भगवान एहि लोक के बखनार बनबैत रहै। नमस्कार, पैसा ला लिअ। नहि नहि नहि, जाउ अहाँ चाय पी लेब। बहुत पढ़ा एकरा उठा दिअ कनि। चल चल बहो। आप यहाँ छियै तऽ कोन घर छियै? एहि कत कहा छियै के ओइ बड़ी काल से उबाजते एतऽ यऽ। की कहै छियौ ने आब एतऽ यऽ जनरेटरा के घर हैया। इएह छै जखना खड़ा भेल छियै यहाँ, इएह ई हैया ई ई जाइयो सरकार अपने छीट दियौ गोबर रखियो। जाउ जाउ जाउ। तते घुरेलकै न लगे महा बात के। हो बहो, जनरेटर तोरे नाम छै? जी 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 हजुर। कथी कथी भेलै? कोनो बात? हम चौक चौरा 2 दिन से छोड़ नहि हो, भोरे निकलल छियै, भोरे से जनरेटर के घर खोजे लड़ैत लड़ैत तऽ भूखतिया सब की कहब। अच्छा तऽ कोनो बात विचार भेलै तऽ की केना कहबै तब न। अथी कोनो बात विचार नहि, हमरो के मेजबानी एलियै जनरेटर एहिठाम। तोरा के हम नहि चिन्हलियै। नहि चिन्हलह? नहि चिन्हलियै। ई मौसा छियै ने मौसा? ई हाँ मौसा छियै ने। मौसा छ छियै ने? अरे तोरी तऽ कोन महक छ तू? मौसा तऽ हमरा तऽ 4 टा रहे हमरा my बाबू। कोई महक छ? अच्छा 4 टा तऽ मौसियो रहे, तऽ कोई महक छ तू? पहुलका छल ने जेठकी, जेठकी नहि छल। अच्छा जेठकी महक की कहबै यार। तऽ छोटकी वाला में वहू महा नहीं हो, वहू सा ऊपर का वही महक छ? वहू महा नहीं छियै। तऽ कोई महक? 4 नंबर, 1 नंबर नहीं, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर नहीं, 2 नंबर, 2 नंबर, 2 नंबर महक छ। उमेर पर कने ख्याल नहीं करै उमेर पर। सबसे 1 नंबर ऊपर। 1 नंबर वाला महक छ तू? वही महक छ तू? 1 नंबर वाला महक। अच्छा तो जाओ जाओ बैठो, जाओ बैठो। खाय के पहिले जगह बैठा बैठा बैठा। दुआर याद छै दुआर। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तो वीडियो के लाइक क्या देबै और सब्सक्राइबो करब चैनल के, और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ। आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै ला नहीं छोड़बै, उ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तो मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।